माना कि अंधेरा घना है, लेकिन दिया जलाना कहाँ मना है। हम सब गोटा एगो एहन प्रतिकूल परिस्थिति से गुजरि रहल छी जाहिमे चारू तरफ अनिश्चितता का माहौल छै, दुख छै, दर्द छै, कष्ट छै, संवेदना छै, संघर्ष छै। एहि संघर्षके नाम कखनो कोरोना महामारी छै तऽ कखनो भीषण बाढ़ि छै, कखनो भयानक आर्थिक मंदी छै, तऽ कहियो कखनो कंपनीके बंद भेनाइ छै, कखनो जॉबके बंद भेनाइ छै, वगैरह वगैरह। एगो चीज जे इंसानके दोसर जीव जन्तुसँ अलग करै छै ओ हमर आओर अहाँके सोचैके क्षमता। लेकिन ओकर साथ साथ एगो इंसानके जे दोसर इंसानसँ अलग करै छै कि वएह प्रतिकूल परिस्थितिमे संघर्षके समयमे ओ संघर्षके केना हमसब सामना करै छी आओर सामना करैत करैत केना आगू बढ़ै छियै। आइ हम अहाँ सबके एगो बेहतरीन कहानी सुनाबै लए जा रहल छी। ओ बेहतरीन कहानी 20वीं सदी का महान वैज्ञानिक और महापुरुष थॉमस एडिसन के बारे में छै। थॉमस एडिसन जे हजार असफलता के बावजूद लाइट बल्ब के खोज केलखिन और ओ लाइट बल्ब दिन और रात के बीच के दूरी के समाप्त कऽ देलकै। वर्ष 1914 10 दिसंबर साँझ के 5:30 बजे 24 वर्षीय चार्ल्स अपन 67 वर्षीय पिता थॉमस एडिसन के पास में अबै छथिन। पापा, पापा, सब कुछ जल गया, सब कुछ बर्बाद हो गया, कुछ नहीं बचा। क्या हुआ बेटा? थॉमस साहब कहलखिन, सामने में देखिए पूरा फैक्ट्री, पूरा हम लोगों का जिंदगी भर का मेहनत बर्बाद हो गया। कोशिश हो रही है लेकिन उसका कोई परिणाम नहीं है, आग हमारे काबू से बाहर है। थॉमस साहब कहलखिन कनी देर सोचला के बाद, बेटा मम्मी को बुला लो, दोस्तों को बुला लो, उन्होंने अपने जिंदगी में इससे बेहतरीन आग नहीं देखा होगा। 24 वर्षीय चार्ल्स के भेलै कि पापा हमर सठिया गेलै हन, एक तरफ पूरा फैक्ट्री सबमे, ऑफिस सबमे, लेबोरेटरी सबमे आगि जरि रहल छै, दोसर तरफ कहै छै मम्मी को बुला लो, देखना है कि इससे इससे बेहतर आग उन्होंने भी जिंदगी में नहीं देखा होगा। तो चार्ल्स कहै छै पापा ऑल गॉन, फिनिश्ड। एडिसन कहै छथिन ओके ओके। एडिसन दोबारा कहै छथिन धीमी आवाज में, सब कुछ बर्बाद हो गया, लेकिन उसके साथ साथ हमारी पूरी असफलता भी बर्बाद हो गया। जो हमने भंडारा करके रखा था, हमारी सारी असफलताएं भी बर्बाद हो गई, धू धू करके जल गई। कल सवेरे हम पुनः जाएंगे, पुनः हम लोग शुरुआत करेंगे अपने काम की। समस्या और संघर्ष बंद नहीं भऽ सकै छै, चाहे ओ पुरुष हो या महापुरुष हो या कोनो इंसान हो, एनाइ निश्चित छै। लेकिन ओ संघर्षके समयमे ओ प्रतिकूल परिस्थितिमे केना अपना सब ओकरा सामना करै छियै, केना अपना सब आगू बढ़ै छियै, ई एगो बेहतर और मजबूत इंसानके परिचायक छै। केओ सेनापति मैदान से भागि कऽ एगो बेहतर सेनापति और श्रेष्ठ और सर्वश्रेष्ठ सेनापति नहि भऽ सकै छै। दर्शक दीघा में बैस कऽ केओ दर्शक सचिन तेंदुलकर और विराट कोहली नहि भऽ सकै छै। संघर्ष के सामना करऽ पड़तै, संघर्ष से लड़ऽ पड़तै और संघर्ष के चीर कऽ आगू बढ़ऽ पड़तै, तखने अपना सब अपन आइडेंटिटी के, अपन पहचान के स्थापित करै छियै कि हँ हम किछु अलग छी। वर्ष 2021 के अहाँ सब गोटा के बहुत बहुत शुभकामना। सब गोटा मजबूती के साथ आगू बढ़ी और अपन जिंदगी का आकांक्षा और इच्छा के पूरा करी।